बहुत देर के इंतजार के बाद दरभंगा जाय वाला ट्रेन आबि चुकल छले। हम अपन काम के जल्दी जल्दी खत्म केला के बाद स्टेशन पर आबि के बैस गेल छलहुँ हें। ट्रेन लेट छले तो स्टेशन पर काफी समय हमरा बितावला मिलल। और बता दिया एहि बेर हम दरभंगा जाय लेल लोकल ट्रेन के चयन केलहुँ हें। तो लोकल ट्रेन आयल और 10 मिनट के बाद ही खुलि गेल, जे हमरा बहुत बढ़िया लागल कि लागल कि ई समय पर शायद हमरा एहि बेर दरभंगा छोड़ि देत। और बता दिया लोकल ट्रेन के खासियत कि एहिमे अहाँ के मनोरंजन भरपूर मिलत, कैला के तो रंग बिरंग के लोग सब अहाँ के मिलत। लोकल ट्रेन के सफर तहने अहाँ के बढ़िया लागत अगर अहाँ के सीट मिल चुकल हुए। अगर सीट नहीं मिलल है तो अहाँ इम्हर आम्हर परिंदा के तरह भटकैते रहब। लोकल ट्रेन में सफर करऽ वाला जतेक भी यात्री छी हुनका से हमरा अनुरोध है, अगर अहाँ के अगल बगल में महिला या बच्चा या बुजुर्ग खड़ा है तो अपन सीट दऽ दियौ, कियाकि अहाँ तो युवा और समझदार छियै और अपन समझदारी के पहचान देखबियौ। और बता दिअ कि ट्रेन में हमरा रंग बिरंग के युगल जोड़ी भी देखऽ ला मिलै छलै, जे आश्चर्यजनक छै कि